हमरा आ एकरा में से अहाँके सबसे बढ़िया के लगैया कह दियौ ना। देखी। हाँ हाँ देखू। हाँ हमरा से ना। हमरा से ना कतऽ खुशी न हामी त। एक बेर फेर कह दियौ, कह दियौ एकरा ककी आँख खोल के देख। राम देख ले भाई हमरा से। रे रे की बात केला तो सब घर में केला झरने छै हैं हंसै छै। ई घेरने तोरा बेटी के इला। हाँ रे। हाँ घेर केला के घेरने छी? सरखानी करे छला। अरे तू घेर लिया। पहिले नहीं कह रे केला घेरने छलियै कह ना। हम नहीं घेर लियो आ नहीं उ हमरा घेरलक या आ न हम ओकरा घेर लिया। ये दिल के बात है, तू नहीं बुझबो। खुशी के ठिकाना ना है। कैला कि हम आ उ प्रेम करै छियै। प्रेम प्रेम करै छियै? हाँ। आ ओतबे नहीं बियाह सेहो करबै। ए मुंह से कहलको जे बियाह करब? अरे मुंह से कहा के कोनो जरूरी नहीं, दिल के दिल से कनेक्शन भ गेलै। दिल से दिल के कनेक्शन है। आ सुन बाद में फिर कोनो किसी के बात बजिए नहीं। कोनो किस्म के बात के तोरा शिकायत न देबो हम। तो मुंहे से कहलको जे करब कहिका? मुंह से कहलको यो, मुंह से। आ मुंह से कथी नजर आ नजर के खेल है। हमर नजर ओकर नजर पूरे चुंबक नहीं सट गेल है। से है बाद में फिर कोनो किस्म के बात करबे तो फिर ठीक नहीं। बाद में तोरा शिकायत के मौका नहीं देबो। ए बउआ, हाँ, तू की छाड़े ना? जगह सुनी जाओ ओकर बात। हाँ ला सुनै छी। हाँ, ठीक है। गवाही तू रहिया। ए उ कथी गवाही? गवाही ई स्वयं है अपना दुनू कह के बाद में कोनो किस्म के तो कोनो। हाँ सुन एक बात कहै छियौ। हाँ। ठीक हौ तो चल मंदिर में तोरा सबके बियाह कराइ छियौ। ए बउआ तू गवाही रहिए। मंदिर में? हाँ। मान गेलो बियाह के लगे मान गेलो। चल ना कोनो किस्म के बाद में फिर बजिए नहीं। तू चिंता नहीं कर ना रे, हमर एकर एक जन्म के नहीं 7 जन्म के रिश्ता है, 7 जन्म के। चल मंदिर में चल। चला खा चूस आम। मिता इधर आओ। मिता बाप रे अभी आवे जैसे सटले से घर में। ए, किधर है? अन्नी से निकल रहे तेरी। मिता जी। बाप रे बाप कते ही देखे जे खुशी तिया से बियाह भेल तिया से। रापा त लोग बियाह में ना खुशी हो छै त कथी मर जाइ छै तब खुशी होइ छै। होई त त हरदम देखो तोरा पूरा एकदम बुझाय। भाई ओते हंस खुशी के ठिकाना ना हो। ले इतना सोना मिल गेलो तोरा। सोना कथी हीरा। हीरा। हीरा का के हाल समाचार के तो? हमर ठीक है तो अपन बता केना छै? हमर हाँ। रे हमरा चाल ढाल से तोरा नहीं बुझाय छौ। कनिया के हाल खबर केना? कनिया के हाँ। मस्त। हैं? कनिया के हाल तो पूछबे न कर। मस्त है। मस्त है। अरे खाना बना रहल है, हम काम करत रहली है। बैठोला कभी खड़े खड़े ले बातिए बे हैं? के चल चल। बियाह भेल तो बे चेंजे भ गेलै रो। से बात नहीं हैं? दोस्त बैठ। मितो के भूल गेलै। बैठ। ये हमरो घरे कॉपी किताब सब वही रहै छै। मालूम हमर कनिया पढ़बो करै छै। पढ़बो करे हा? पढ़ल ही की मुंह कान से नहीं बुझाइ छौ। रे उ दिन नाम पूछ पूछ था गेल कहू नाम तम कहलको की नै? हैं? अरे रह दही। नामो नै था। रे नाम। भाई खूब मस्ती में छ। पूरे मस्ती में छी। सुन त केना बोल में केना हो हाव केना है? हाव भाव आ बोल में रे पूरे कोयल जका बोली। पूरा पूरे कोयल जका। हमरा त नहीं बुझाय, हमरा बुझाय मर्दावा जका बोल रो। कथी कथी मुँह टेढ़ करै छै? मर्दावा जका हमरा बुझाइते नहीं। सनक गेल छै की? भांग खा लेने छै? हम भागिन बजा न। घर वाली हमर है बजबी छी। की भेलो? सुन। हाँ। हमरो तू कंफ्यूज कर देले। हम कंफ्यूज कर देले। तू ई बात बोल के हमरा कंफ्यूज कर देले। ई बात के प्रमाणित तोरा हम सामने में देबो, जेना ओइ दिन देलियो कि वो हमरा से प्रेम कर जे तेने ओइ दिन त बाजी मार देले। हाँ। आई बजाही ना। बजाबै छी। अरे आप तो भौजी भ गेले ना, बजा ना कोन बात है। लेकिन हमहू देख ले शादी के बाद केना की। सुनू ना कितने बड़ी कते खुशी रहे, ई दिमाग खराब कर देना हमरा 3 दिन। नहीं सुनी छी प्राण प्रिय, नहीं सुनी छी। आय कमर घुसक, कमर घुसक बजै छै, पूरा चेंज भ गेल छै रे। बैठू। आप कन के बजा दे रे भाई, रे खुशी के ठिकाना ना हमरा। हां से तू बाजी मारने से त केना खुशी। एहन सुंदर आदमी के बजाबै छी। अरे एकटा बहाना छलै, कनिका नाम ताम पूछि लेने, कनिका हम नहि सुनै छी ने ताहि दुआरे। ओहो दिन पूछे पूछे थाकि गेल, नहि कहलको ताहि दुआरे। कनि सुनऽ के मन कलका। आब हम तोरा सब चीज सुना दै छियौ। भौजी सुन त। रे नामे कथी? गीत सुना दे तू गाबि के। हां ए अति उत्तम गीत सुना दे तू गाबि के। सुना सुनवा। एगो बढ़िया गीत हमरा भाई के सुना दियौ ना। सुना दियौ। हां हां गीत सुना। देखी देखी सुनी। हां सुने छी। मधुर कर गीत गाते हमर घर वाली। हां गाओ। हाँ बौकी ओ बौकी को नया बाजी मार देखी मुआ मुई बौकी बौकी नाम कोयल लगा आवाज है गीत सुनबै भाई कुछ बगल में आप खुश रात मुझे पड़ा मत चल बेच रहे तू नहीं के लेने चलेगा हमरा हमर जीवन बर्बाद भ गेल। कभी ज्यादा कभी कम कभी ज्यादा कभी कम। घर वाले नहीं जाबे। ओहि दिन ना केना धाक देखा दी हमरा पहिले संग रहो, नाम नहीं कहो ने कुछो कहै छलो आ सीधा पूरा मतलब फिदा भले दिल टू दिल कनेक्शन आँख में कनेक्टेड की है सबके झांसी दै छली। अब बता बाबा जबर अब बता क्या बाकी क्या तोरा अभी बाप के रखा हुआ दिन जो कहियो जब छोड़ दी तो ठीक रह जाओ। आप ठीक ना तो अब राखा पर दो जना के राखी एकरा। हम नहीं रखवाओ। राखा पर दो। हम नहीं रखवाओ। हमसे गवाही हो कर तब गवाही। आई I love you कोई I love. कुछ अगर राखा पर दो बाप भाई बाप की नहीं था। ओहि दिन बजले, ओहि दिन बजले। आ बजलो तऽ कोयल मधुर सुर निकाले छलै बोलू। ओहि दिन केना के के कहै वएह मुस्कान पता गेलक तू ले भाई आगे बाऊ की भऽ गेल। चलै छी हम। रे भाई रे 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 जा रे बाय बाय। रे दोस्त, तोरे भरोसे के बहू की अकली आई हम झगड़ा न गे। अच्छा गबैया छे गाड़ी के झुमरा गबै छे। मुँह के दवाई धऽ दियौ मुँह में। अब ना किस्मत में रहो टोपाल। धन्यवाद बाबा। बाबा रह गए। जाना भागो भागो बाबा बाबा राजा बाबा राजा बोल बाबा के बौकी गई के मर जाबे। बाबा तोर बाप मरतौ, तोर खानदान मर के बौकी रबा मर जाबे। मुंह न खुलतू आप बने बाप चले है या मुंह न खुलतौ। बाबा आया आया बाबा भागना भागो भाग भाग। जो ना हम नहीं जाबे, हम नहीं जाबो, हम नहीं जाबो। भागना तो तुरा पड़ देबो हम। करेर के खाली अपन बाप के। कैसे कहें।